अरे नाम छै ढोरबा हमर, चोरी करना हमर काम यो। नाम छै ढोरबा हमर, चोरी करना हमर काम यो। अरे जूता खाइ छी, चप्पल खाइ छी, लोग कहैया चोरबा, नाम छै का ढोरबा, नाम छै का ढोरबा। कहलहुँ की की अहाँ अपना बाप कतऽ जा रहलियै हन, हम अपन ससुरारि जा रहलियै हन, लेकिन ओतऽ जे मारि लगलै हमरा घर पर। हाँ। चोरी जे केलियै तऽ मारि लोक मारबे करतै ना। मारत नहि तऽ अहाँके कहै छै चोरी चमारी करनाइ छोड़ि दो, जाउ बाहर कमाइ खटाइ, तऽ अहाँ तऽ जेबे नहि तऽ करै ई छियै। बात जे है अहाँ अपना बापके नहि कहबै, अपन भौजाइके नहि कहबै, बुझलियै? नहि तऽ जे है फेर हमरा बेसी भऽ जायत, ओतऽ रहू नहि देत आ हुतकारि कऽ फेर बेला देत। हम केना कहबै अपना घरके घटिया, कहै छै घरके घटिया पर के हँसी, हम केना कहबै जे अपना बाबूके जे हमर घरला चोर है, कन चोरी करै छै? हाँ, हमरो देखी। नहि सब हंस दूसर जेकर घरला कमाइ खटाइ नहि, चोरी चमारी करे आ लात जूता खाइ है। चोरी धंधा जे एक नंबर धंधा है कर आँय। अब 8 घंटा खटबै, ओते बड़का बड़का मोटा उठाए पड़त, बोरा उठाबे पड़त, तगारी उठाए पड़त, ढौ ढीला हमरा भऽ जायत। आ ई रातिमे ठंडे ठंडे गेली आ सेन फोड़ि कऽ डाका जे मारि दै छियै तऽ एके बेर लाख 2 लाख रुपैआ हाथ लागि जाइ है। से तऽ है 2 लाख 4 लाख रुपैआ हाथ लागि जाइ है, आ पकड़ाइ छै तऽ कते मारैया, कते बेइज्जती होइ है। चुप रह तू, नहि बाजल कर। केना हम परिवार चलेबै, केना घर चलेबै, हम न जनबै? आँय सिखबै है कऽ चल, नहि कुछ बाली हम अपना। हाँ। अंगना दुआर सगरो हो हो हो, अंगना दुआर सगरो महला अटरिया, तोरा बिन नीक नाही लागे गे बुढ़िया, तोरा बिन नीक नाही लागे गे बुढ़िया, तोरा बिन नीक नाही। बुढ़बा कहीं के नहीं तोन बुढ़िया गेल टिंगा भीतर फुलवरिया, अब ओकरा याद नहीं खोल रहे छथिन। कनिया ओ अहाँ सुनि गेलियै? एगो काम कर से तऽ होय नहीं है, नून खत्म है, 2 दिन से कहै छी बाबूजी नून खत्म होय वाला, नून आनि देथुन तऽ नहीं सुनै छथिन। नहीं बुझाक तब सबेर सकाल कहै के चाही ना नून सबेर दा। सकाल कहै के चाही, काल्हि से कहै छी बाबूजी नमक आनि देथुन, नमक आनि देथुन, अखन कहि देब तरकारी में हम। जा जाओ कनी चाय हमरा एक कप पिया दिया, कपार? तब जाके हम नून आनि 13 देब। बजे राति में चाय बना दै छियनि किया? जा। खाना पीना अखन बनबै के समय, खाना पीना छोड़ के चाय जे बनबै ला। बुझा बुझा पुतहु के कहलियै एक कप चाय बना दे ला, ताहि खातिर देखला कहलकै 13 बजे में जाके बना देबै। आँय आइ जे हमर बुढ़िया जिंदा रहिते, एक लबज हम उठैतियै, कहितियै गे बुढ़िया चाय बना, फटाक सन जाके आँच फूकि के चाय बना दैते आ लगमे धराक सन दऽ दैते चायके कप। आँय आ फूकि फूकि के पियैत रहै छलहुँ, बुढ़िया हमरा बेना डोला डोला के पसेना सुखबैत रहै छै। आ जहिया से बुढ़िया मरलै तहिया से तऽ हम तहिया से बेठुल्ले भऽ गेलहुँ, कोइ पुछनाहर नहि, बेटी पुतहु रहैया आङनमे, आङनमे बाबू। बैसल। गोर लगै छियै। मारो पहि। बाबूजी गोर लगै छियनि हिनका। आहियो तोरी के पाहुन। हाँ हाँ। दाइ गे। हाँ। गे की भेलौ से अचानक एलिया गे, एको बेर फोनो तिहार नहि केला तू। मक्तापुर गेल छलियै क मसाला खरीदे, बुझलियै? तऽ साँझ पड़ि गेलै, आब साँझ के जे घर जेबै तऽ बहुते अथी भऽ जेतै क, राति पड़ि जेतै। आ पाहुन आँय कहलहुँ सब तऽ बात ठीक छै, ई सब किया उजरा उजरा या गाल पर की भऽ गेल? कथी कोन क्रीम लगा लेलियै यहाँ? अहाँके नाती नाती लिपस्टिक सब लगा देलक मुँह में। बुझिया बुझिया ओ नाती बुझलियै? हमर नाती लगा देलक। हमरा नातियो के लेने अइतियै से नहि। नहि नहि, ट्यूशन ओकरा धरेने छियै ने, ट्यूशन। बाबू भौजी कहाँ है? तऽ काम धंधा चलै है ना? हाँ, दंदना के चलै है काम धंधा, दंदना के चलै। अखन कोन काम पकड़ने छी अहाँ? अखनी अहाँके कछिया फैक्ट्री में जे है हम हाँ। मैनेजर के अथी में छियै। ओ मैनेजर के पद पोस्ट पर। हाँ हाँ हाँ। अच्छा। कछिया फैक्ट्री में। से बात छै। देखियौ बढ़िया है, पाई कौड़ी होइया ना, कमाई धमाई बढ़िया से हाँ। होइया ना? आ अहाँ बाबूजी अहाँके दुआ से जे 25-30 हजार रुपया मिल जाइ है। चलू, राम जी के इच्छा से कनाहितो कमाओ, अपन परिवार चलाओ, कोई बात नहीं। तब तऽ अखन रहबै राति भरि, भोर में चलि जेबै। कोनो बात के भनक नहीं लगे के चाही तोरा बाप के, बुझलही? तब ने ससुराल में बड़ बेइज्जती हो। आइए अहाँ तो अपना घर से तऽ मुक्तापुर के नाम क्या कहि दिलियै? बात मारलिए ना, बात मारलिए हन। कनाहितो अपन परिवार के चलबैत रहब, की करबै? अरे ठीक है। कहलहुँ पाहु, आइ। तब तऽ आब राति के जाओ नहीं हैत। ते दुआरे ने तऽ चलि एलियन का आइ। कोई बात नहीं। भोरे रहू, चलि जेबै। रहू राति भरि आ रहू। राइते भर नहि, हम चाहै छी तऽ पर जे है सप्ताह दिन रही। बुझल। 10 दिन तक रहि सकै छै, अपन ससुराल रही ना की आइ? किया नहि रहि काल्हि सकै? सवेरे चलि जेबै। चल। नहि। अतऽ की बैसल दस छी? दिन रहबै एतऽ पर। चल। एतऽ जे है ससुराल में बहुत दिन के बाद एलियै हन। अंगने तरुआ चल। बघरुआ। अंगने चलू दाइ। मांस मछली चल। मुर्गा दाइ, दाइ चल। खेबै। कनिया है अंगने में, चलू पाहु, चलू कनिया। चलै छियै। कनिया ये। गमे गए। भौजी गोर देखियौ लगै छी। पाहु ने लिखू। अच्छा, नीके रहू, नीके रहू पाहुन। बुझियौ, आइए जनै छलै जे मेहमान आ रहल छथुन आ तरुआ बनबै छी से। यौ पाहुन। आँय? सब्जी काटे छी आलू बैगन के। आलू बैगन के? हाँ। बुझियौ, लेमहान एलै तऽ कम से कम मुर्गा मंगा दितियै आइ। बाबूजी, कनि कुर्सी पकड़। नहि तऽ अंडे मंगा दितियै। लेकिन एगो बात पाहुन, ओते राति के अनाइ कोई उचित नहि बनै छै। बुझियौ, सब बात हम बाबूजी के कहि देलियै हन। मोक्तापुर गेल छलै मसाला लबे लए तऽ राति भऽ गेलै। अब कहलियै चलू ससुराल रे। पाहु, बैसू। ओतै अच्छा, रह। लेकिन एगो बात आहा। हमरा एगो बात समझ में नहीं आबै हा। की? बैस। हिनकर मुंह में की भेल छन? यहाँ के ओ दाइ, की भेल है पाहुन के? बौआ लगा देलकै। बौआ, कहै छथुन बौआ। हमर हमरा नाक काँध हमरा लगा बेटा देलकै। बेटा लगा देलकै हन। देखै छियै। की देखै छथिन, की देखै छथिन? नहीं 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 नहीं, वो नहीं। हमरा तऽ कुछ गड़बड़ लगैया। मोटा उतारू। ओ सब बात पर ध्यान नहीं दियौ। की बात यऽ, ते राति कहलियै गो? नहि किछो। आबऽ के छल तऽ सबेर से कहलियै, तऽ राति के किया अरे एलियै? भौजी, मोक्तापुर गेल छलियै ने, ओतऽ से एलियै तऽ स्टेशन पर लेट भए गेलै, तऽ हम कहलियै लग मे नहि सब बुझै छी हम, से के बोली जे बजैत रहै छी से सबटा बात बुझै छी। कनिया। हाँ बाबूजी। कनी चाय बना दियो धराक सना, पाहुन आयल कुन। हिनका तऽ बहाना मिल गेल कहलहुँ की? चाय पिया के। कतऽ घुसकै छथिन? सरोजनी जी। हाँ बाबूजी। कहलहुँ कनी गरम पानी कनी कऽ दियौ। गरम पानी? हाँ। गरम पानी किया? की सर्दी भेल? भऽ गेलै, गलगली करबै। गलगली करते गलगली। हाँ हाँ। अब हाँ। बैठो तऽ कनी चौकी पर, हम कऽ के लबै छी गरम पानी। ठीक। आई। दाइ जा कऽ। कनिया। बहुत दिन से चलल। हम कनी बाहर बैठे छी, पाहुन के चाय बना के दियो दाइ, धराक से दियो। आ बाटी में ले, बाटी में। बड़का गैस है ना, धड़क से बना दियो। आँच पर एक घंटा लगे है क्या? एक सौ रात के चले ले, हमरा कुछ समझ में नहीं आवे है। से नहीं पाचे। चल बस, हम चोरा के बची कोनो, हम चोरी केने छियै? या कर कुटुम छथुन। तो कर कुटुम में तो कर कुटुम दिखाई थे ना, ये रात के किया आइले या? ओ मुंह दाबि के राखू ना बात मुंह के। दाबि के राखू, जाबी लगा ले। दाबि के राखू। सिलो सियो डला के मुंह के हम। जाओ, हम कनी बाहर बाहरे में छी। ए चाय बन जाए तऽ गद्दा पारि दिए। गद्दा पारि देब, आवाज लगा देब। चाय पीतै 13 बजे। कनी गरम पानी लाबू, आह, गलगली कऽ लै छी, सर्दी भऽ गेल है। ये की? ऐसे तऽ अहाँ घरे से मारि खा के चोरी के लिए था, आ यहाँ के हम मोक्तापुर से एलिए। अगर तनको जब भनकी से मिल जाते भौजी के चाहे बाबू के तो रह देते, घर में से भगा दे। खाली तू मुंह बंद केने रह। हम बुझलही कते- कि नहि? हम कते कोनो दिन बात मुंह के बंद लीक नहि केने होइ रहबै? देबै। लिअ पानी। बाटी में न लैतहुँ, गिलास में नहि पियै छी हम। हाँ। हाँ, गिलास- भौजी, बाटिए में दियौ, बाटिए में। लिअ। बुझियौ, देखियौ तपत कते है का। हाँ, तऽ कते पकड़ू। तपत है, पकड़ू। कहलहुँ की, हाँ से अचरा के खूंट भिजा कऽ हमरा डाल के अथी कऽ दिया। माय के माय, बड़ मार मारने है। ई सरवा ढोरवा के देखो आँय। हाँ। ई गांव में चोरी कऽ के अब सासुर भागि गेलै। हमर नया एलसीडी घर में रखल छलै से बुझ पार कऽ देलकै। हमर बच्चा पारी लऽ गेलै आ बेच देलकै। बुझ आँय? एकदम जवान पारी ई छलै। बुझले कि गांव घर में सबके चोरी कऽ लेली, तब जाइ छी सासुर में जाके बैठ जाइ छी। से एकरा आ सासुर में जाके चोरी करब से मिल तऽ जेतै ओकरा होय तकरा नहि तऽ हम। देबै। चल, ओते पर ससुरारि में जाके बेइज्जती बेइज्जती कऽ देबै खूब बढ़िया जकाँ। ओकरो बच्चा ससुर जी के एते बेइज्जती करबै हाँ। से बुझेतै। हमरा तऽ सब दिनके आदत है जे रातिके उठैके बाद जे है हम चोरीके धन्धा करै छी। आब तऽ हमरा नींद नहि होत नहि। आ आयल छी ससुरारिमे, कतऽ चोरी करू कतऽ हाथ मारू से नहि जानि। देखै छी देखै छी कोनो ने कोनो घर तऽ जरूर होतै अगल बगलमे, ओतै कतौ हाथ मारि देबै। हाँ, आ इएह घर में डाका मारे के है, इएह घर में। बाप रे बाप रे बाप। गला उला में नहीं कुछ करने है, नाक समय में कुछ करने है। अरे तोरी में आय प्यार में के पायल बुझाई लय है का, लय है का। सोना नहीं मिले तो चांदी भेटलै ना भाई, चांदी भेटलै ना। के दिया के दिया मम्मी जाय के ले। अब की होतै बर्बाद जान बचा। हमरा घर में चोर घुस गया, चोर चोर चोर, चूनालाल कक्का, चूनालाल कक्का, हमरा घर में चोर घुस गया, चोर घुस गया, धरते जल्दी शर्मा, चूनालाल कक्का, चूनालाल कक्का, चोर। केना चोर है, केना चोर है? आई में आ गए, हमरा घर में चोरी करेला, चोरी करेला हमरा घर में, मार दे ना, मार दे ना, मार दे, चोर को तो बुला ले, गदैया गदैया, बर्बाद हो गेली। देखियौ ये कनिया ये नहीं मारू, हमरा नहीं मारू। पाहु जा देखथिन जा हमरा पैर से पायल चोरा के लिए बाप रे बाप। गई ही चोरबा दामाद के देख हम हाय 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 केहन छिछा बिछा सासुर में आबि के घरे घरे जाके चोरी करे छी। हाय, इएह काज करे छी यौ। ये सब्जी जी के छी यौ? बाप रे, के छी? हम तो ओकर गांव घर के लोग छी, और के छी? एकरा गाँव घर के? हमरा घर से नहीं का सीढ़ी जे चोरा के लोग के भागल। ई झुनला बुढ़वा के की कल के पारी चोरा के बेच के खा गेलै। अरे बा, इएह गाँव में हवे। चोरा एक नंबर के साथी रहे, आ तब गांव छोड़ के बुझे सासुर में तापर बस गेल हन ढलनिया देला। अहाँ सब गांव घर में कोनो घर नहीं छोड़ने है, सबके घर में सेन फोड़ने है चोरी बुझियौ कऽ यौ कऽ। कुन बुझियौ हमार गाँवों के लोग सब चलि एलै, गाँवों के लोग सब चलि एलै का। अब ई हो जाए हमरा बोंग निकालि त मारैत मारैत, बाप रे बाप। देखियौ ये कनिया ये गेल कता, गेल कता? सासुर में तऽ चोरी करबे केलकै। ई अपना गाँव में नहीं छोड़लक। ए कोनो घर नहीं छोड़ने, अब सासुर में आके चोरी करे लगल। चोरी करे है बुझियो बुझियो हमरा घर में से पायल चोरी क के लिए। तोरी के चलो कमर केमर गेले, भगा देल के बुढ़वा चलि गेलै, चलि बुढ़वा गेलै। भगा देल के। चलि गेलै। दाइ, अरे तू दाइ, जे लबरी तू आइया। बाजबे नहि कर। अहाँ केहन छियै? अहाँके जब सब बात पता छल तऽ कहती नहि हमरा? हाँ, किया नहि बजलियै घर में? अरे तोरी बहिनी, देखियो हे अंदर तोरी घुसल, के। कहाँ? अंदर घुसल के बाहर निकल। निकालू निकालू बाहर। हम तो करे लाठी खसे। हम कोटि कुटुम छी। सब दिन चोरी करै छै, सब ना दिन। बाबू फुला देबो कुटुम छै। हां, एकरा बड़ा लाठी में होई। लाठी सब घरे के कोन बात है? सब दिन मना कर चली जे चोरी करे नहीं जाओ नहीं जाओ, आ तैयो चोरी करना नहीं छोड़े। समझाबै नहि छलियै? समझाबै छलियै हम, कहली बाबू के कई बेर कहबै, भौजी के ये कहबै। चोरा पट्टी वाली की वाला छेत्री, एक नंबर के छेत्री है, घर वाला के चाबुक दी दै है। नहीं ना कही कहबै हम सब बात है बाबू। बाबू ये की भेलै गे? हम तोरा कई बार फोन करियो ना, कहे ला चाहे छै तोरा बच्चा चोरी के मार मार चला के हम कमाई नहीं, जब हम चोरिए क के खेबो। बुझा हाँ सब्जी मोन बढ़ाइ ने छै। तऽ तोरा झोरा बोरा बान्हि के तोरा चलि आबै के चाही ना। आबे के दिन हमरा की कहे बोलबे तो अपना बाबू के कोनो बात जे चोरी क के एलहन त तोरा चार गो दिया के मार मारबो त पर फसरी लगा देबो। मंगला मंगला बच्चा न थे गाँव। टीवी लाल त पाइला, टीवी लाल त पाइला तो तोरा ना हमरा पाइला। पुलिस थाना में तोरा चला थाना में तोरा चला देबो। यौ बौआ, की कहै छी? गेल जे तऽ कहलक की से हम मुक्तापुर से एलहुँ ना तऽ अन्हार भऽ गेल ताहि दुआरे। हम कहलियै की चोरी क के भागल छै गांव से। आ बुझा हम कहने रहियै ने, कुछ गड़बड़ बुझाइया। हां, चोरिए क के भागले, हिनकर चोरा लेलकै त पारिये चोरी के ओते जाके भाई देखिए। आ एक आदमी के अथी चोरा लेने रहे कोठी उठा कर ले गेहूं में सुधा वह माल के तो भाग गेले राते बुझा। राती बुझथिन ये बात दियादनी तऽ कुछ और छलै। अहाँ हल्ला नहीं करू, लिया अहाँ के पायल चोरेने छ, ई ले पायल। आई ये चारा पट्टी वाली आज पायल चोरल के है आ कल होके कुछ और चोरा चोरा की करती है रे यार। अरे जाओ ना, यहाँ के तो पायल मिल गेल, अहाँ जा आज जाओ, अहाँ के हमरा पायल ये मिल बदी पहन के आना लेकिन ये हमरा हमरा केना आदमी मिलते, केना मिलते एकर? ई बुढ़वा के पारी केना जेतै? ओ गाँव वाला आदमी छै, गाँवे में बात के हम निपटा देबो, बुझलही? तऽ या घर लेकिन ई पर। ससुराल है तऽ नहीं घिना। घर पर या। देखू बौआ, देखू हम अहाँके अपना जमाय के तरफ से हम ही माफी मांगि रहल छी। अहें दुआरे हम छोड़ि रहल छी, एहि दुआरे कि सासुर में है, नहीं तऽ एकरा घर पर आबे दियौ, पूरा पैसा में एलसीडी के एकर जे है अथी पारी के। हां, तऽ जे होत सबटा रुपैआ जे कहियो। जे होत से बाद में दऽ देथिन ना। जेना अच्छा। जे हेतै नहीं से भौजी, हम आप चला एकरा काका। नहीं जेबै, चोरी चमारी करे हमरो मार गाड़ी सुनबै, हम नहीं जाय वाला छी। बाप रे बाप, यौ यौ, केहन भऽ गेलहुँ अहाँ? कमा खटा के यहाँ के खा नहि होइया आँय, जे चोरी वाला काज करै छी अहाँ? लोक देखियौ सब तऽ। जे थू थू करैया, लाज नहि अपना गांव में लागैया? तऽ अपना गांव में सासुर में आबि के नाक कान कटबै छी, नाक कान घिनाबै छी अपना अहाँ। इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिलबै छी, हमरो हमरो सबके। मिलाबै छी। बाबूजी, बाबूजी। है चल के बाजू। कहलहुँ खेनाइ सब पचि गेलै, ततने लोक मारे पीटे लागल से। मारत नहि। भात है घरमे तऽ लाबू ने, खा लै छी। बेशर्मा, अब तऽ लात खेला मन नहि भरल से भात खेबै आब? आँय, चुल्लू भरि क्या पानि में दोसर जाके छियै? डूब के मरि जाओ, मरि जाओ बेला जा के अहाँके नहि तऽ। लाज लिहाज कनिको होबे नहि करै है के कान कहत। पकड़ै छी, आइ दिन के बाद हम ई चोरी वाला धंधा नहीं करब। छी छी छी। मेहनत कमा कऽ कऽ खायब, मेहनत कऽ कऽ खायब, लेकिन चोरी नहीं करब। ई हाथी सन के शरीर के की करब? एक तऽ लैरो के लोक बड मारि मारलक आ ससुरा मेरी तऽ ससुरो के लोक मारलक। मारत नहि, चाले चलन। चोरी वाला धंधा करै छलै तें दुआरे। आइ के बाद सुधरि जाओ, कहि दै छी, एहन गलती नहि करब। अगर एहन गलती के लिए ससुराल आनाइ बंद कर देब हम। आ चुपचाप काल्हि भोरे बिरिया बोरिया बिस्तर लू आ हमर दाई के हाथ पकड़ो, घर जाओ, कमा खटा के खिएबै अहाँ। ठीक है भौजी। ठीक आइ दिन है के बाद भौजी, एहन चलू। गलती कऽ करबै। सुतेलू अपना पजरा एहन में बात नहि करबै। आ तब ई एहन गलती केलक। देखलियै संस्कार बाबू, देखलियै अपने सब आइ केहन घटिया काज केलियै हँ, जे आओर जे काज भी मेहनत वाला काज छोड़ि कऽ आ चोरीके धंधा अपना लेलियै। ताहिके चलते बुझियौ जे लहिरोके लोक बड्ड मारि मारलक, किएकि घरोपर चोरी करै छलियै कऽ तऽ ओतौके लोक मारलक। आ ससुरा जे एली जान बचा कऽ जे तऽ जान बचि जायत, तऽ आदत छुटबे नहि केलै, एतौ चोरी कऽ लेलियै घरमे, बुझलियै? एतौके लोक, ससुरालोके लोक बड्ड मारि मारलक, बुझियौ कि जूता चप्पलके कोनो अथी नहि रखलक। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब, जे चोरीवला धन्धा करब। यौ सरकार, मेहनत कऽ कऽ खाउ पीउ आ परिवार चलाउ, लेकिन चोरीके धन्धा नहि करब।